नमस्कार, हम छी ललिया। जँ अहाँके हमर वीडियो देखबऽके हैत नीक नीक तऽ आशीष मिश्रा यूट्यूब चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब आ बेल आइकन तऽ दबेबे करब बिना पूछने। आओर हँ, एतबे नहि, आशीष मिश्रा से हमर सबके पेज एकटा चलै छै फेसबुक पेज, ओहिपर भी अहाँ सब दया दृष्टि बनेने रहब। हमारी अटारिया पे आ जाए सवारिया, देखा देखी बौआ। हो जाई। कहाँ जाइ छै? काका। हँ। कतऽ जाइ छो? हम तऽ जाइ छी उम्हर अपन गाम गमाइत कतहु। अच्छा। हँ, देख सोची कनि गाम गमाइत जाइके छलै कूट मारैमे। काका हो। हँ। तऽ काकी बढ़िआँ छौ ने? सब ठीके छै। हँ। ठीक छै बौआ। अच्छा, दीदी आर अयला कि नहि? नहि, नहि एलै एखन ओ सब। नहि अयलै? नहि, उहे कनि उहे कुटमारे जाइ छी देखऽ कनि, बेटी सब कहै छलै कनि दिक्कत छै। अच्छा। हँ। आहो काका। हँ। ओ कथी छियै? ओ आँ? ओ तऽ ओ क्यों देखो तऽ हमरे आयल छै मोरका नाही। हँ, ओ तऽ बुझाइ पता नहि की छै, हमहूँ देखलियै। ओ लाग पहिले हमर दादी आर कहै छल हँ जे ओ मे बखारी बनै छलै, आब लोक के देखै छियै भूसा धऽ हँ दै ओ छै। ने कोनो चीज कऽ सकै, आमो गाछ सबमे धऽ दै छै छोट छोट मे। हँ, सहिए तू कहलो। हँ। अच्छा काका, खैला पीला ने? हँ, भोजन कऽ के जा रहल छी। अच्छा काका। हँ। तऽ सएह तऽ कोइ चीजके दिक्कत नहि ने? नहि बौआ, कोनो चीजके दिक्कत नहि अइ। अच्छा, अगर दिक्कत हैत कोनो चीजके काका, हँ बौआ, तऽ अहाँके शनिचरी भतीजी जिंदाबाद। बिल्कुल कहि देब अहाँके, हमरा की? दिक्कत हैत तऽ। हँ, बिल्कुल। तऽ ठीक छै काका। हँ। राम राम की। राम राम बौआ। फेर मिलब। ठीक छै बौआ। ठीक छै। मिलब। जाइ छी। काका, काका, आइ तक शनिचरी केकर भेलै जे तोहर हेतौ? अगर शनिचरी सबसँ दोस्ती केलकै तऽ भऽ गेलै। वाह, हम तऽ कहिया हमर बोहनी एकदमसँ गड़बड़ भऽ गेलै, लेकिन बोहनी हमर काका बना देलकै रे। वाह, कमसँ कम तऽ 5 हजारमे बिकबे करतै मोबाइल, हमरा घरके खर्चा निकलि जेतै। लेकिन कते दिनसँ हमरा घरमे राशन पानी सधल छलै, जहियासँ हमर बापके जे पैरालाइसिसके बेमारी धेलकै ने, तहियासँ शनिचरिया पर पूरा घर चलै छै। तऽ बेटी भऽ कऽ कमाइ लए तऽ जा नहि सकै छी ने, तऽ हमरा बापके इज्जत प्रतिष्ठा पर पानि फेर जेतै। आ थोड़ी कोइ बुझै छै जे शनिचरी पॉकेट मारै छै सबके। चल बेटी। गे झुलनी के माय छी गे। कथी कहै छै? की भेल अहाँके? गे, एक लोटा पानी तऽ दे। और छौरी कखनी गेलो भोर से से अभी तक ओकरा पता न हो छौरी के। हम की करब? बात कहै छियै तऽ अहाँ कहैत रहै छी जे हरदम छौरी पर बोलै छै। मोन तऽ बढ़ा कऽ अहाँ राखि देलियै हँ। छौरी एकदम लफन्नर भगलो लपो, ककरा कोन कोन छौरा सब साथे घूमैत रहे छौरी, आ तू कनिको ध्यान नहीं दै छी। हमरा तबियत खराब है, तू तू तऽ साफे ध्यान नहीं दै छी छौरी पर। हम नहि ध्यान दै छियै? मायके ज्यादा चिंता रहै छै, अहाँके पता छै, जते बापके नहि रहै छै धन फिकिर, ओतेक मायके रहै छै। हम कहलियै, गे, जुग जमाना खराब छै, नहि जो। ई छौरी भरि दिना छौरा मर्दबा साथे घूमैत रहै छै। हम की करियै? आइ फेर हम पिटबै, आब देखबै। हम आइ जाए आबै छै। वाला छी, तू ही ने ध्यान देबही बाहर जाके। की करियै? ओते तऽ हम ध्यान दै छियै, आबै छै तऽ चारि चोरी के मारि मारै छियनि छौरी के। देखै छियै कखन साफ साफ ई लफुआ छौरा सब राते घूमैत रहै छौरी। ये भात करै छै तऽ हमरा लेट कखन खानो बनबै मे। ले बाबा बचा रे कनी माँ, अकेले हैं घरवा में आज बलमा। देखी। अगै। हाँ मैं। ला शरम नहि एको रत्ती होइ छौ जे एना के जे घुमल बुलै छै? छौरा छी तू। आगे तू छौरा छी जे दुनिया जहान घुमल बुलै छी? जे छौरी में भगवान जन्म देलकौ तऽ छौरी वाला लक्षण कर। घर में काम काज पड़ल रहै छै, बाप के एना के जे छै से लकवा मारि देलकौ। एकर जे तोरा ज्ञान छौ? हैं? हमरा ज्ञान छै तब ने हम बुलल फिरै छियै। माय, तू हरदम बगैर बात के कथी ले टेंशन लै छी? तू ही सब एकरा बिगाड़ के धऽ देने छी। एकर जे हम टेंशन छै बाबू, तू माय के बदनाम किया करै छो? कनिको तोरा ज्ञान छौ जे हमरा बाबू के तबियत खराब है, तू घूमैत रहै छै कोन छाड़ा लफुआ सबके साथे, अपना लफुआ लफन्नर भऽ गेलै। तो बाप नहीं तू रहल कर। अगै तू अब बेटी के छौरी, अरे सुन। शब्द नहीं बोल सकै छो। मुँह बाप से जुमान लड़बै छी। कोनो जे नीचा पर पैर भऽ जेतै तब शादियो विवाह हेतै। बाप रे बाप, आगे के छौ? भाय छौ? जग दुनिया में तऽ एगो तू छी। मैं तू चिंता जकरा 5 गो बेटा छै ने तऽ 5 गो बेटा कमा के खिएतै। तोरा एगो बेटी सनिचरी छौ ने, तू दुनू तोहर प्राणी दिमाग आर खराब भेल छौ। देखियौ ई हमरा जकरा कमा के 5 गो खिएतै। सुनू, जकरा 5 गो बाल बच्चा छै तकरा नहि धन फिक्र रहै छै, लेकिन एगो बाली के छै। ई जे छै से नीचा ऊपर हमरा जाइया, अगर कुछो भऽ जेतै तऽ नाक टीक सबटा कटा देतै बाप के छौड़ी। मैं तो सुन, नाक टीक नहि कटै छै एहि जमाना मे, पहिले जमाना नहि छियै। आब अगर देखिए बम्बई सबमे सुनै छलियै, हमरा दोस्तिनी के माय कहै छलै एगो बेटी लऽ कऽ रहि जाइ छै, ओकर बेटी कमा कऽ खिबै छै गे। हमर बाबू जे गे छौड़ी, भगवान जन्म देलको गरीब में, ता देखै छी बड़का महाराजा वाला खुआब देखै छी, महाराजा के बेटी वाली। गरीब के बेटी छियै तऽ हमे जाइ छियै ने। देखी तोरा ओठलाली छौ, टिकली छौ, सिनूर छौ, पेन्हावा ओढ़ावा चाही कि नहि चाही? कतऽ से अयतै? बाबू तऽ आब नहि कमाइ गे छौ। तोहर दिमाग छौ। तू हमर पगड़ी के तखा पर राखि देबे की? आ जे तोहर पगड़ी चल गेला तखा पर, तो दुनू प्राणी के दिमाग घसा गेला। तू जे एना गाछिए बिछिए घुमबी तऽ हमर नहि पगड़ी गिरतै। आँय? गे लोन कहै तू बाप से जुमा लड़बे करतै तोरा डर होइ छौ? देखी तऽ जेना बुझाइ छै हमरा से लड़तै ई। दियौ ने चाटा जी पर के खींच लिअ, बेटी छै बेटिए ने हेतै, नहि मैं रहतै। मैं तू शांत हो, शांत हो, हमर माथा के भेजा नहीं माथा के गरम तोहर। भेजा, तू तऽ माथा के भेजा और हमहूँ आर रहिए बेटी रहिए कि नहि गे? मैं सुन, बाबू के 1000 के महीना लागे छौ दवाई में, घर में राशन पानी नहीं छौ। जे ठीक छौ? जे है, सुन पहले, सुन। पहले सुन हमर हाँ तऽ बात। नहीं छै तऽ तू की करबी? तू जेबी कमाइ ले? सब कुछ सधल छौ। एक दिन याद कर मैं, जै दिन 2 साँझ अपना तीनू माय दिन कानै छलियै बैठ कऽ, कोई पड़ोसी एक चूरू बैसका भात नहीं दऽ गेलो रहे, लेकिन हम कतऽ से आनि कऽ दलियो तै दिन तू पुछली रहे। गे कतऽ से आनि कऽ देलही? उ काकी के जे हम पैसा देने रहियै वएह लऽ कऽ। हम तोरा ठकि लेलियो रहे। हम हेरा फेरी के दोकान करै छियै। कथी के हेरा फेरी के हेराफेरी के मतलब? दोकान? हेरा फेरी के दोकान। ओकर मतलब की भेलै? मतलब ई भेलै, रोड पर एने से एने 2 बेर टहलै छियै, कोई जाइत रहल रोकि देलहुँ, ओकरा बात में गे लगा छौरी, लेलहुँ। सुन, सुन ई मोबाइल केकर तू लैलिहन गे? पहिले तू मोबाइल- हम तोरा हम बात नहि सुनबो, ई मोबाइल केकर मोबाइल के कथी? देलको तोरा? तऽ कहबे ने करबो। नहि कहबी? सुन ना, रोड पर कोई जाइ छै, बाइक वाला जाओ, बुढ़वा जाओ, जुअनका जाओ, जुअनकी जाओ, सबके रोकि कऽ बात में लगा दै छियै, ककरो पॉकेट मारि लै छियै, ककरो मोबाइल चोरा लै छियै, ककरो कुछ करि दै छियै, आ सामान के बेच कऽ रुपैआ लऽ आबै छियै, तब ने राशन पानी आनि कऽ घर हे के दै छियै। अरे बाप भगवान, रे बाप रे बाप, बाप रे बाप, ई तऽ नाक टिकट छै। आ हाँ, कहियो ने एगो कहियो के- धरा गेलै। आ एगो के पॉकेट मारलियै हन। अगर बतिया ले तू रखबी तऽ रख ले, नहीं तऽ हम बेच कऽ राशन सधल छलो काल्हि तू कहली। है सुन गे, आनि कऽ एने दे। सुन, आँ। हमरा जे छै से हम 4 साँझ भूखले रहम, लेकिन ई चोरी डकैती तू नहि कर। हे बेटा, ई भगवान चोरी गरीब के डकैती छोड़ जन्म दे। देलकौ दाय, हम तू एहने रहब गरीब हम। के जे छै से निमहा। ई अमीरी वाला खुआब नहि देख, ई छीन नछोर करै छी। मानि लिअ ओहन भलाई रहै छै, भला आदमी रहै छै छोरा मनसा तऽ ओ चलि जाइ छै, लेकिन काल्हि के डेट में कोई एहन बदमाश हेतै तब तऽ अयतौ एतऽ बाप छौ लकबा धैने, एहि घर घरारी सबटा हमरा बेचा देबही तऽ कतऽ रोड पर जेबै दुनू सुनू, प्राणी के? एना जे करतै छीन छोड़ तऽ बियाहो दान हेतै से कहू तऽ? बियाह दान कुछो नहि, पहिले तऽ बात सुनू, बाबू, घर दू घरारी कुछो रहबे नहि करे, सब इज्जत माटि में चलि जेतै। हेतै। हम की कहलियौ, हम बेटी ना, हम बेटा बनि कऽ तोरा पैदा ललियौ। ऐ सुन गे, बेटा बनि कऽ ललही तऽ पढ़ि कऽ तू पढ़ै लए जेहा हमरा जहाँ ओकाय छै तेना तोरा पढ़बै छौ। मेहनत सँ जे छै से कोनो काम कर। सुन मे से छै तऽ दूगो बच्चा के एते हम टोला मोहल्ला के बोला दै छियौ, एते तू कोचिंग पढ़ा। अगर एके पैसा हेतै, हम एके पैसा में तीनू प्राणी हम गुजर बस कर लेबै, नमके रोटी खा कऽ, लेकिन ओ मेहनत के पैसा भेलै। लेकिन ई चोरी के पैसा जे छै से हम नहि। तू कान नहि सकै छी, तोरा दुनू प्राणी के खुशी के लेल हम देखै छी, हम लफुआ लुच्चा ए, सुन बनि गे, गेलियै। ई केकर मोबाइल छौ? लफुआ लुच्चा कोन कऽ के गाँव लेबही वाला तऽ के हमरा छै? देहो में नहि केहन लागत, छौड़ा हमरा रहै बोल? बीमारियो नहि ठीक हैत। बाप रे मैं, एहि के दाबि दही, दाबि दही। नहीं, नहीं दबाइ गे, हे भगवान, हमरा जब जाइ छै रोड पर जाकर रहै छै। हाँ ना, तू दैयो ला जबी तैयो फांसी दऽ देतौ। ला ला गे, ला, ला, ला। गे एना नहि होइ छै, तू सामान छी आनलिही, हम दै ला जेबै तऽ फांसी नहि देतै। गे अपना एरिया के नहि छियै, उ दोसर बड़ी दूर गे के हम ओहि रहै। चौबटिया पर रहबै खड़ा, उ आइ ओने नहि आबै छै, उ आब 5 साल के बादे अयतै ने। गे हम तोहर बात नहि मानू। बाबू, हे भगवान, तू हमरा बियाह ले चिंता नहि कर, हम अपना बियाह यौ। ले लड़का खोज एहि लेलियै। छौरी के सम्हारू, हम जाइ छियै चौबटिया पर मोबाइल लऽ कऽ रहबै, मैं पागल आ भऽ कहबै गेलहुँ। जते सुनना गाड़ी बेटी। वाला एतै, जते मनसा एतै, कहबै जे ककरो भाई जो, मोबाइल छी जो, अहाँके। जो, जो, जो दही, जो, जो। हाँ, आब तू- लेकिन हम नहि रहबै, हम जाइ छियै चौबटिया पर लऽ कऽ। बेटी। हाँ बाबू। आब एहन काज नहि कर, हमर पगड़ी के तू नीचा में नहि दे धर बेटी। एहन काज केलासँ हमर पगड़ी एकदम नीचामे भऽ जायत। बाबू, तोरा हम पढ़ा लिखा देने छियौ, कोनो दोसरे काज कर ले। तऽ बेटा एहन काज नहि कर। अच्छा ई कह बाबू, तू ही अगर शरीफ के जिंदगी जीलहो जिंदगी भरि तऽ सबके भलाइए कयलहो, ईमानदारिए के रोटी तरलो, तऽ कोन कोठा सोफा पीट लेलहो? हैं, अखनो तऽ टाटे वाला घरमे रहै छौ। हम जे करै छियै से हमरा करऽ दे, ठीक छै? एहि दुआरे अगर जे लाइनमे हम उतरि गेलियै ने, ई धंधा पानी अगर हमर सही सलामत चलि गेलै ने, तऽ हम 2 से 4 महीना जाइत जाइत हम देखा देबो अपन रंग बदलि कऽ। हम शनिचरी छै शनिचरी, आ तू दुनू प्राणी जे पगला गेलो हन, पगला पगली, तऽ दुनू मरैत रह ना कुदि कऽ। काल्हिसँ राशनो पानी आनि कऽ देवाली हम नहि चमचललियै आब। हे भगवान, आइ हम जाय मजबूर भऽ गेली तैँ ने हमर बेटी लफुआगिरी करै छै, एम्हर एम्हर घूमै छै। श्रोता लोकनि, अहाँ सब ई वीडियो देख कऽ एना नहि करब। कतबो मजबूर भऽ जायब, लेकिन ई रास्ता पर छीन छोड़, फलान चिलान, ककरो सामान लऽ एनाइ, ई सब ठीक बात नहि छै। तैँ लऽ कऽ अहाँ सबसँ हाथ जोड़ै छी, विनती करै छी जे एहन काज अहाँ सब नहि करब। हे हे, रुकू रुकू यौ, जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाके है तऽ अखने आशीष मिश्रा यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, ताकि हमर सबके कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बाय। बाय।